कते रोड भए गेलै एते आबिते के भेटतै या नहि भेटतै छै ने कोइ घरमे छै अंगनामे केकरो था ए बच्चा से की पूछबै हम फुलचोभी जा ने घरमे फुलचोभी कतऽ चलि जाइ छै ई सब अंगना घर छोड़ि कऽ ककरो था पता नहि कते एहिमे सर सामान लेने गेल छी आबैत रहै छियै फोन करै छी जीजाजी कतऽ रहै मेकअपमे रहता है अखनी बैठा प्रणाम खूब नीक रह खूब नीक रह की छै समाचार तऽ ठीक छै ने हँ बाप रे ले ले बैठो ने बैठो ने बैठल तू आ आ बैठ। मम्मी पापा आरके कहाँ छै मम्मी पापा आरके कहाँ छै पापा गेल छै बाँस दिसा बाँस काटे गेलै की काटे कथी ने एल आ कहै छियै रह फोनमे कहलक मेजमान हे हमरा ई नना आबिह ओ नना आबिह तऽ लाबऽ पड़तै ने देखत कपड़ा सब तोरा खातिर नेने एलियै रंग बिरंग के छै कहैत रहै छै की ने एल हमहूँ देखै छियै झोरे टा कोसल छै एहिमे झोरे टा नहि छै झोराके तरमे कपड़े टा छुछे छै देख अनेक रंग के कपड़ा हम तोरा लए नेने आयल छी हे कोइ छै तऽ एकटा तहूँ छह हमर सर छै बुझै छह हँ और तो कह की समाचार छै समाचार मे नहि कहऽ पड़तै एकदम जाय जाय छै एबरी तऽ जाय पड़तै हमरा घर पर नहि जेबा हम तोरा संग ए एहन भरि घर काम भए रहल छै तब नहि जेबह तब कहिया जेबह आ दीदी के हाल समाचार की छै ओकरो बड़ सुन्दर छै समाचार बिस्कुटो ने नहला नहि लेकिन हे दीदी के की कहब कतबो खिबै पीबै छै ओकरा देह मे मांस नहि चढ़ै छै हे दीदी के समाचार तऽ ठीके छै की कहब लेकिन कतबो दवाइ दारू छै एक बगल ओकरा देह मे मांस नहि लगतै घरे पोसे अलग या काम ताम पोसल हम तऽ काम करै छलियै हो बाप काते से कात एलियै काते से कात कहलियै नहि जेबै तऽ एहन एहन पर्व छै पाबनि छै बुढ़बा बुढ़िया नहि देखै छै हमर केहन छै बुढ़बा हमर कहलकै हरो मरबै कि जीबै बा हमरा भागवत तागवत भागवत तागवत किया दे रहो फोन ककर फोन आबै छै जीजाजी अरे तोरी रोन नंबर छी हँ हेलो हँ, हेलो के बजै छी अपने हम राम खेलन बजै छी हँ एकटा पैसेंजर रहै गाड़ीमे ओकरा नम्बरमे फर्स्ट एड डायल भेल छल गाड़ी एक्सीडेंट भए गेल ओ पैसेंजरके हॉस्पिटल लए गेल अरे तोरी में हो कतऽसँ तू बजै छह हम एखन राजीव राजमे छियै ओकरा धरान लए कऽ गेल की नाम छै बजै भुकै छह कि केना की तब ने था भेटतै हमरे समांग छी कि के छियै नहि छियै आ ओ बेहोश छल ओकरा संगमे मोबाइल छल फर्स्ट एड डायल केलहा नंबर छल ताहि लए कऽ कॉल केलहुँ यऽ की भेलै जीजाजी हेलो अरे बाप रे बाप गो बाप हे गो आब केना के हम की करबै कतऽ आबै छलियै की भए गेल ओकरा के कहलकै हम एतऽ एबे केलियै तऽ ओ अपना से आबै छलै एगो की भेलै जीजाजी आँय यो जान बचै वाला छै भाईजी की केना की अखन सब जना व्यस्त छै अहाँ जते जल्दी हेतै हॉस्पिटल पहुँच जायब कतऽ छियै अखनी अपने लिअ फोन राखै छी हम कतऽ छियै से कहू ने यहाँ की भेलै जीजाजी ए, राज आ, तोरी वाला में राख देलकै फोनो टा करे के टाइम नहीं भेट ए, कौन की भेलै आँय जुलुम भए गेलै गो बाप की भेलै की भेलै आँय हमरा भेलै जीजाजी कौन की भेल हम आबै छियौ कतऽ जाइ छी की भेल सर कहू ना और खाना जगह की भेलै हाँ ए, बाजू ना कथी भेल जीजाजी आबिते से आ देखी तुरंते नीक बेजा पुछली ना हाँ पानि तानि दे पानिओ नहि देलियै एलै जीजाजी आब केना हेतै नहि हेतै बड़ी जुलुम भए गेलै हमरा तऽ डकैती भए गेलै भेलै कथी पहिले कहू ने जीजाजी अरे बहिन जान एगो बाबू की भेलै हमरा बेटी का गो कथी भेलै बचल छै मन एकटा मुंगा लऽ कऽ सुर्रा लिखी अखरे कथी भेलै कहबो नहि करै। के गिदरी गिदरी उड़ गेल छै गो बाप एक्सीडेंट भए गेलै बस में से आबै छलै बस रोकलकै हे डूबऽ लगलै मोटरसाइकिल एलै ठोकि देलकै गीत हम जाइ छियै मैया हमहूँ जेबै तू नहि जा हम जाइ अरे पैसा भेज दिया गे कहता हम ओतऽ चौरी में मरै छियै ओ रसून रोपै खातिर तू एहिमे सामान सब देखलो की भेलै कथी भेलै कथी लए कानै कखन एलै कहै दीदी के एक्सीडेंट भेल की भेल कहबो की नहि भेल आबै छलै ओ कान नहि रे हँ हम काम करे के लिए काते से कात एलियै आब ओ बस पकड़ के आबै छलै बस में साइड में मोटरसाइकिल घिचरी घिचरी एगो हे भगवान हे भगवान अहाँ नीकसँ बुझलियै से हाँ कहलकै हॉस्पिटल में भरना छै आईसीयू में आ तू इमरजेंसी जे आबै छल तऽ मोटरे साइकिल पर नहि नेने आबै लए। हम तऽ काम करै छलियै साइडे से एलियै काते से काते कोन जरूरी छलै आब की आब हम जाइ छी हमहूँ जेबै दी जाबी तू कतऽ जेबऽ दीदी के साथ हमहूँ जेबै तोरा आर के कतऽ जेबही कनिए दूरा छै बाजार हमारे जान सब मरि जेतै हमे जेबै चल हमरा दुनू बाबू हमे दुनू गोरा जाइ छियै यहाँ आरके रहू तऽ आब समाचार कैसे रहू तखन जहिना खेबो केलहक नहि एबै तऽ खिया न दही गे गेलै तहिना चलि गेलै कोन जन कथी लए कानै से जाइते छै तैयो चलो ने एक राति देरी भए तऽ की करे की भए तऽ ओकरा संग स्थिर से जब बता ना ना तो फेर ना कोनो आफत और भए जेतै। पैसो कौड़ी नहि रहै ओकरा के देखते ओकरा एक ने चुप ने नहि कानू चल हम जाइते छै स्थिर से चलो ना सिरे से मन तऽ कहिए तुरंत चलि जेतियै अखनी 2 मिनट मे तब हेतै बैठ बैसबा कथी लए रे कानै छै गौ बाप गौ की भेलो नहि भेलो गौ बाबू सब गौ केना ने की करबो गौ एकटा बेटी छै कुमारे एकटा के ओते टाका गनलियो ओ टाका गौ बाबू कतौ कोनो रहलो गौ गौ कते भूकै छै ई गौ मरि जेतौ ओकरे शौक से गौ बाबू सब नहि जीते गौ हम नहि केलकै कला भेलै नहि हम नहि केलकै हम तऽ मोबाइले ने राखै छियै तोरा लग रहै छै तोरो लग ने गोर लागै छै बाबू। एलै गौ केना की छै गौ बाबू कथी लए कानै छै केना भेलै हुनकर रुपैआ लगलै कहलकै ठीक भए जेतै नहि कोनो बात छै ओकरा एक्सरे तेक्सरे करेलकै सिटी एक्सरे करेलकै कहलकै नहि भीतर मे नहि कोनो गड़बड़ी भेल सुनो छै ना गौ बाबू खाली छले टा एना ओना भेल छै ठेगुन तेगुन कौनी तौनी फूटल छै टूटल टाटल नहि ने छौ नहि छै फूटल कहै छै बजबो नहि करै छै आइ सुदर्शन मे राखने छै नहि हम ओकरा कते शक्ति रहै एतने एतने पात्र के रहै कथी लए कानै छै एते जोर से भरल नहि गेलै ई मन भरल नहि गेलै गौ बाप गौ हमरा नेने चलो हम देखबै पैसा लग करिए बढ़िए 20-25 हजार टका लए लेतै ओहिठिना चरगर से हमहूँ कहने छियै बुढ़बा के ओहो एते ओन से पैसा लागै कहलकै डॉक्टर बेसिए पैसा खर्चा हेतै पैसा के कोन बात छै नीक हेतै ने हमर बेटी भेलै ओही सब तऽ हमरा कोनो दुश्मनी छै हम की कहै छी हमरा तऽ जान अटकल छै ओकरामे ओना भए जेतै तऽ ओकरा से पहिले हमही मरि जेतियै ओहने देख तऽ सुखा कटा देलह तू तू अपना से आबैत कला बजला बजला छोड़ी लग तऽ जाइए ने दै छलै डॉक्टर आ बजेबै केना के नहि रहल लगो ने दए दै छ आई सी रूम में भरना छै ओहिमे कहलकै डॉक्टर कहलकै कुआं में चलि गेलै हे 6 महीना लागि सकै छै होश आबै ला 6 दिन आ 6 घंटा 6 मिनट में आबि सकै छै ओ नहि जीतो आईसी में दए देलको नहि जीतो गो नहि बाबू बजे मुँह कान बरेंड में लगल छै चोट ओहि बरेंड में लगल छै चोट उल्टे जे तान लगे ने मोटरसाइकिल कपारे भर खसल छै अरे 6 महीना लगते है सालो भर लेतै ने कनि पैसा चलतै ने तऽ हमरा आर के नहि जेबै हम एलियै कतऽ कहलियै कुछो भए जेतै जान मे तऽ बुढ़वा बुढ़िया कहतै हमरा कुछो नहि कहलक मरि सको जीतो गो भरोस नहि छै केना के जीबो काल्हि भने हमरा बाप जसो नहि देतै ई हमर बेटी के मारि देलक ई सब पैसा कौड़ी जे हेतै से लेतै हम पैसा देखै छियै पैसा कौड़ी कोनो कम सटल छै एकटा जांच मे पड़ै छै 5-5 हजार टका जते राखल ओसारल टका रहै सब चलि जेतै लड़का लेना छै जेबी मे नीक से राखियो पैसा के। एकटा डॉक्टर आबै छै नस पकड़ै छै तऽ 3000 के दवाइ लिखै छै आब की छै ओहि नस मे नहि छै चलो ने लेलिए 20,000 हमहूँ जेबै चल समय पुछा गाड़ी मे नहि हेतै मोटरसाइकिल मे हेतै गोड़ा के पता बंद दुनू के करै छियै कत कने लोग छै नुआ बसर लए लेलियै कते कानै छै रस्तो पेरा जाय ने तऽ मन के स्थिर करे ने गौ बाप ओकरो मन डहलाते हमरो ओकरो जेतै केना के प्यारा रास्ता केना केना करै छै मोबाइल रहि गेल केना छै बैग मे मोबाइल तोबाइल सब चला एकरा घर से आबै छी झोरी के नहि किया ननल पैसा रखने छलै कनिए मनिए। के फुलचोभी ओहिठिना के रहै छै मरल मुर्दा के एकटा ओगैर के राखऽ पड़ै छै ने हॉस्पिटल। तोहर बाप खाइए तो भला आधमा नहि। बाप हमर केहन छै से नहि देखना चाही? हाँ? जे फायदा वाला बात रहै छै तऽ संख्या आगवे रहै छै, जखनी 2 टका नुकसानी रहै छै तऽ पाछुए रहै छै। एकर बाप दे बकरा माइयो के खा गेलै, एकरो खा जेतै। अब छोड़ी के दुलारियो नहीं रहलै, जा जल्दी करो। ककान तऽ खी देने लोक लोक की कहते ह? कते कानै छै ने, आँय? ई तऽ छौड़िया संग मरि जेतै यौ, हैं? बड़ी मेहनत से पोसने चलिए, वही ना चले छोड़ी भेल। तऽ ओकरा की करबह? जानि कऽ तऽ दवाइ दारू सब किछु करिते छै, ठोकर लागि गेलै, सब एक्सीडेंट दिना भए गेलै। स्कूल जाइत गेला 25 टका 50 टका सब दिन खर्चा करे। से तऽ सहिएमे हम नहि जते दैत रहियै तते ओकर बापे दै छलै। भेलै टका नहि आबै न चलत। आबै छियै। कतऽ कहलकै छै धरानमे कि लहानमे? ओना छै कहै छै 80 मे देना छै। भेटबो ने केलै हँ। कथी नहि छोड़ि देने चल। वएह फुलचोभी कहलकै कि टरंक मे हेतै मेजमा रहतै, हमर सामान नेने आबियह। तऽ छोड़ि देने खंती जेबै। ताला लगल छै, ताकली नहि भेट। तोड़तै खंती सँ फेर किनै लए, खंती सँ तोड़तै। एबै ने तऽ देबै निकालि कऽ। खंती सँ तोड़ै छै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।